मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पारनके टाइम दै छी, शुभ मुहूर्त दै छी जे कखन देखू। पारनके शुभ मुहूर्त जे अइ, 6 बाजि कऽ 5 मिनटमे दतमनि लगायब। 6 बाजि कऽ 5 मिनटमे अहाँ दतमनि लगा लेब आ तखन अहाँ नहा लेब। 6 बाजि जायत, 5 मिनट भऽ जायत तऽ भानस नहि अइ केओ घरमे करयवला, तऽ की करब? पहिले नहा लेब। नहा कऽ चढ़ा बढ़ा लेब। चढ़ा बढ़ा कऽ चाय खाली बना कऽ पी लेब। एकर बाद अपन भानस करब। आब नहि रहतै केओ घरमे करयवला, तऽ अपने लोककेँ करय पड़तै। तऽ 6 बाजि कऽ 5 मिनटमे मूँहमे दतमनि लगायब, ओहिसँ पहिले नहि लगायब, केओ कतबो किछु कहत। ओरिजिनल टाइम जहन एतेक काल 36 घण्टा सहि गेलियै, तऽ 1-2 घण्टाके लेल की भऽ जेतै? तऽ 6 बाजि कऽ 5 मिनटमे दतमनि लगायब अपने सब। तऽ ई अपने सबके पारनके शुभ मुहूर्त देलहुँ हँ। नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।